पेट के मारि देबै हम। अक्कल मजा सुन ले। पुतौआ सबके राखि कऽ कोना हमरा सुख नहि होइया होइया, कोनो सुख नहि। अपने खा लेलक हन भरि थरिया आ केमारी बंद कऽ कऽ सुति रहल हन। आँय, आ बुझियौ तऽ हम थाई लऽ कऽ कहाँ कहाँ बौआइयै, कहाँ कहाँ। ई अखन लोक सब जागल होतै, सब खा पी कऽ होतै सुतल केबारी ठोकि कऽ। आँय, हँ, अखन जे समतोलापुर वाली अङ्गनामे लोक जागल होतै, कऽ जाइ छी कऽ ओकरे से माँगि कऽ खायब। बेचारी जे है जहिया जहिया जाइ छी माँगै लए तहिया तहिया दऽ दैया खाय लए। ये छोटकी छियै ये, ये छोटकी। देखी तऽ खाली घरे में घुसियाल रहै छै। ये छोटकी। हाँ दीदी, कथी भेलै? कहले कि बनुक बाबू आयल? नहीं, चौक पर गेलै, हम खाना उना बना देली। अभी तक ला नहीं आयल? नहीं। खाना बना लेलिए? हाँ। तऽ सुनू ने, कनि बौआ के फोन कऽ के कहि देबै कि गाय के 4-5 किलो लऽ लेबै ला, बुझलियै? ठीक हम जाइ छी छै। कनि गाय के घूरा करे, मच्छर बड़ कटैत होतै। ठीक छै, फोन ठीक है, कऽ घरी रहब तऽ हम जाइ हाँ, छी। दीदी। ठीक। अबै छी। फोन कऽ कहि दै छी। हेलो। हाँ हेलो। कतऽ छियै? चौक पर छियै, आबि रहल छी। कहलकै दीदी से चारा गाय के खत्म भऽ गेल छै, लेना आबे लागी। चारा खत्म भऽ गेल छै? हाँ। अच्छा ठीक छै, तऽ हम लऽ लै छियै, चारा लऽ लै छियै, आबै छी। ठीक छै, आउ जल्दी। ठीक छै, कतऽ लिअ राखि दियौ, आबै छी। रे बनुखबा बौआ छी रे, रे बनुखबा बौआ। कनिया बनुखबा नहीं है? नहीं, अपने घर है। आय? नहीं, चौक पर गेली है। आ कहलहुँ कि किछु खाय पिए ले है तऽ दऽ दियै थारी में, हमरा भूख लागल है, हम खायब। जा बुझियौ तऽ केहन ऐठल मौगी है कऽ छमै कऽ घर में घुसि खाना गेल। पीना सबटा खत्म भऽ गेल। आइये कनि खाय ले यहाँ दऽ देबै तऽ घटि जायत। आइ देवी से कैला बुझियौ, आइ ई तऽ मौगी एक नंबर के जे है समचिकनी बुझा रहल है, ऐठल काठी बुझा आइ बुझियौ तऽ बूढ़ पुरान ठीक। आ जब खाही ला मांगले तऽ मतलब कथी भऽ गेलै, मन में तकलीफ भऽ गेलै। खाना पीना नहीं बनैली है कथी से? आँय? या खाना पीना अपना नहीं घर में बनेली। जोरन छन की? आँय? हे, दोसर ठेमन एना नहीं बाजू मुँह अहाँ। चिबी। एना नहीं बाजू। हमरा अंगना में जाउ। केना बजतै, केना बजतै? अहाँके जरूरत नहीं पड़त हमरा अंगना जाइन जाके। अहाँके बेटा पुतहु नहीं है, मरि गेलियै की? आँय? आ ये हमर बेटा पुतहु है। भीख मांगि के खाइ छ। लेकिन खा पी के सुति रहलै, केबाड़ी लगा लेने है का। आँय? तऽ हम सब चीज ठिका लेने लोक के? आँय? की होतै, अहाँ कनि दैये देबै खाय लए। कैला दऽ देबै, कैला दऽ देबै। घटि जायत। हम सब अथी बटने फिरू भात रोटी सबके। बुझियौ, आँय ई धोछिया के बेटी जे एक नंबर के लोला ठोरा है का। देखियौ तऽ कते बात हमरा कहि देलक, एक रत्ती भात खाती तऽ नहि देबै। एक बाजी ने सुनाइ ने नहि जे छन की? आँय कहै छै कि नहि चल अभी हम उठा के खाइ लागी, छिपा लगे दो खाइ लागी, भागो कि हम झरकाइया हम देबो एकरा लागी, हम खाना पीना छी दैया, बनेने। देखियौ सौतीन के बेटी के, आँय कते जोर से हमरा लुलकारि लेलक। आँय बुझियौ तऽ चल अच्छा, जाथिन, चल जाथिन तऽ धक्का मारि के निकालबै। तऽ नहि देबै अहाँ हमरा? जाउ हम आगे नहीं, जाउ आगे नहीं, चलि अभी हम उठा के। देखियौ कनिया, मजाक हम केली छल कऽ, मजाक केली छल। ओहन मजाक हमरा नहीं चाही, नहीं चाही। अरे ओहन हम तऽ लेक्चर नहीं चाही। हम तऽ जाँच रहल छलियै कनिया दै छै कि नहि दै छै का। आँय बुझियौ के सौतीन के बेटी, तोरा तऽ तेना कऽ पेश देबौ कि उएह बथे तू मरबे, उएह बथे। खाली हे, हमरा मुँह पर हाथ नहीं रखती। गे आशीर्वाद दै छियौ गे। नहि, नहि, आशीर्वाद चाही। हम जे आशीर्वाद दऽ देबौ तऽ मांगे कोइ के जुड़ायल रहबे, से दनदनाइत रहतौ, तू दनदनाइत रहबे। आशीर्वाद लऽ ले, आशीर्वाद लऽ ले, आशीर्वाद लऽ ले। जो नहीं देलक तऽ कोनो जाथी ना, बात। जाथी ना तऽ प्रवचन हमरा नहीं सुनाथी। जाइ छियौ, जाइ छियौ गे। आब अथी नहि करियै, जे भेलै से भेलै, बात खतम कर। मजाक केने छलियौ। मजाक छलियौ। जाइ छियौ गे धोतिया निमठनिया, आब उएह पथे तू मरिहे। हमरा नहि ने देला खाय ले। आँय उन्ना के दुन्ना लगतौ, आब उन्ना के दुन्ना। माथा नमकला चक्कर दिया। चारू उरो जे है से की ले लेलियै। कहाँ छी ये? ये माय गे माय। जा ओ बाबा। की भेल ये ये बुते मा दर्द भाई करे तो तऽ गेलै उड़ाल छियै दर्द करे है मैं अखन यहाँ फोन के लिए तऽ कहलियै चला ने आबै ला दर्द करे करऽ लगल ये ये बुते दर्द करे ये हम मर जब ये बुझी बुझी ये उठू ना उठू ना उठ के बैठू ना भाई अथी भौजी कतऽ गेल है हैं? नहीं दीदी गेलिया गाय के सानी पानी खियाबे। तऽ अहाँ जे है से दर्द करे है तऽ कम से कम कहते ने हम दवाइ लेने अयतियै कते बेसी करे है। हाँ ये हैं? डोरिया बुढ़िया आयल छलिया। की कहलियै? डोरिया बुढ़िया आयल ओए! छलिया। डोरिया बुढ़िया आयल रहे? हाँ हमरा से भाई, यो तऽ एक नंबर के हकल डाइन है ये। हमरा से भात मंगलकै हम बुते ओकरा गारि तारि पड़ि देलक हमरा घर भात तात नहीं है। बुझी बुझी आ ये उ एलै तऽ घर से कैला निकलल ये घर में चलि जैती ने आँय? नहीं आ ओकरा गारि पढ़लियै किया? की भेलै बौआ? कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? गाय के घूरा करे देखै छै ना मच्छर कते आ ताबे करे देखियौ आतबे खाने की भेल की भेल माय गे की भेलै छोटकी? दर्द करे है छोटकी गे ये उ ढोरिया बुढ़िया नहीं है ढोरिया बुढ़िया आयल छलै आ उएह जे है से कऽ देलकै हन वएह कऽ माय गे देलकै। बुढ़िया बुढ़िया के लग सुना ना की करला ले बुढ़िया? की करेला तो अहाँ सब रहै छै घर में की तऽ भेल ओतबो की ध्यान भेल नहि कथी रखल। कुछो कहलक हँ लड़ाई उड़ाई कले की कथी कले बुढ़िया के? हम बोते लड़का देलियै बुढ़िया के कहले हमरा आगाँ घर नहीं आवा। कुछ लेबे आयल छला बुढ़िया? भात लवायल छलियै हम कहले नहीं भात। बुढ़िया के तऽ मोन है यो कुट्टी कुट्टी काटि दिए सौंसे गाँव में सबके है जे ककरो कुछो कऽ दे है ककरो कुछो कऽ दे है। के कोनो घर नहीं छोड़ने सबके अंगने अंगने जाइ छै लाठी मांगे। लाठी और बुढ़िया के हम लड़ाई नहीं करिए बौआ। ये ये सुन बुढ़िया के नहीं छोड़बे हम नहीं छोड़बे नहीं यहाँ भौजी बताओ हम बात करू हम बुढ़िया के मार देबे हम ये- मार के हम सुनू खून पहिले- खून कऽ देबे हम पहिले फांसा एकरा इलाज करा कोनो बाबा के धामी के बुला के लाओ दादी के ओझा के बना ओकरा से लड़बाई। के ओकरा से पूरा गाँव तबाह भेल है पूरा गाँव तबाह भेल है। ई डर से छटपटाइ छै हाथ में ओकरा मारे कि पहिले एकरा अहूँ ठीक के करबै। गलती है भौजी कैलाश करे छोड़ के अहाँ चलि गेलियै हैं? अरे घूरा करे के छै हम कहली कि रहू हम अबै छी हमरा की पता के हाल लेट भाई कऽ देबै। सबटा हमरा दिमाग खराब कर दे सन सनैक जाब हम एक नाम सनैक जाब सनैक जाब। ये जाओ नहीं यहाँ कैला तम साई छै पहिले कोई धामी के बजा के लाओ ना। दर्द जाइ छी जाइ छी जल्दी आ कतऽ से हम कोन धामी के आनिए कतऽ जियै हम एहि रातिमे कतऽ जियै हैं? पहिले एकरा ठीक कराउ। जाइ छी हम ठीक छै लऽ कऽ अबै छी हम। सुतू सुतू तऽ हम देखो कनी साइड सुतू ना सुतू आब ही तऽ ठीक होतै ओ तऽ हैबे है सब दिन से ना करे वाली ये दीदी सबके पेश दै छै। भोकैया ये हाँ कनिया हमरा पता है कि कऽ के गेल कई दिना तऽ हमरा कऽ देने रहे तहिया से हम बुढ़िया से नहीं मुँह नहीं लगबै छी आ हमरा से अंगना में नहीं अबै छी हम तऽ तहिया से जंतर उंतर लऽ लेली। अच्छा देखो हम देखा दै छी होइत न तऽ एगो तबीज उबीज हम अहूँ के दिया दै छी। ये दीदी तो छी हम बड खराब है अपना बेटा साई के नहीं खतै आ अबै छै दोसरा के अंगने अंगने करे पेशे। ये आँय बुढ़िया केना ने केना बैठ छलै ये आँखि कन चमकबै छलै दीदी ये। ओकरा सब भरि गाँव के लोग डराइ छै कैला मुँह लगैली अकेले छलियै तऽ घर बंद कऽ लेती देखली अबैया तऽ आँय ओकरा से कैला बकतूती कैली अहाँ? नहीं क्यों चलिया घर एते कौन चलि गेलियै आगू ने। आबो बाबा बाबा आबो कनी देखा हमरा घर वाली के जहे से दर्द उखड़ि गेलै अखन ये हमरा से फोन पर बात केलकै आ तुरंते जहे से पेट बाबा ये, कनी मुड़ी पर नुआ धऽ दियौ ना नुना। आराम से रहो टेंशन नहीं कर। बाबा एक नंबर के हकल दाइ नहीं ढोरिया बुढ़िया उएह हमरा घर वाली के हॉस्टल के हन आ दर्द उखड़ि। टेंशन नहीं कर ए ढोरिया बुढ़िया कतौ होती नहीं हाँ। एकरा खींच के आनि लेबै हम। बाबा आना आना बाबा आ ई चैला से ने हम बुढ़िया के कपार फोड़ देलियै। शिव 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 आराम से रहो बच्चा आबि जेतै तऽ अत्ते एकरा खींच के आनि लेबै हम। आब बोला टेंशन नहीं कर। ई लाठी टेंशन नहीं से कर। हम फोड़ देलियै कपार तऽ फेर हमर ठीक नाम छै। यहाँ कैला बता भेल छी पहिले ठीक करे दिना तऽ ठीक छै हिनका देखू। ठीक हेतै कथी ओकरे बजाबो बाबा उएह एतै तऽ ठीक ठीक छै ठीक छै तो टेंशन नहीं कर। ओकरे से ठीक करबे बोल। अरे ये ठीक कर दी तो हमरा एकरा बोलाबा दे टेंशन नहीं कर धार पर होना है। बोला ये करो तऽ हम ई तऽ हाय सुने नी हाय नहीं सुना बता भऽ गेलै। ए बता भऽ गेल छै ये की ये ये नहीं सुनना कपार ये फोड़ि भरि गाँव के लोग ओकरा से डराइ छै अहाँ कैला जाइ छै युद्ध करे एनी सुन। से देखी तऽ एनी सुन ना हम सुनबै सुनबै तब नहीं एनी। आबि जाय खाली ये छोड़ दियौ ना, छोड़ दियौ ना। देखो सुन सुन ओकरा से सब परेशान भऽ गेल एनी सुन हाँ सुन जब तक ई बुढ़िया एकरा मुड़ी पर हाथ नहीं धरतौ जब तक ई ठीक नहीं होतो। करो ना बाबा कनी जल्दी करो ना एना करतै हमरा तऽ खून सवार भऽ रहल है हमरा हाथे ई बुढ़िया के मौत लिखल है हमरा हाथे। आराम से रह तो एकरा मंगा दै छी हो आ केना नहीं ठीक करतै से हम बुझै छियै। देखैत रही एहि ईटा से कपार फोड़बै देखैत रही एहि ईटा से कपार फोड़बै। देखी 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 धनक लो हाय गोरखनाथ बाबा हे अरहुरी के बुढ़िया माय हे चाहत है हे ढोरिया बुढ़िया के खींच के लावा हे हमर वचन खाली न जइहा हे ढोरिया बुढ़िया के खींच के लावा हे जल्दी अइहा हो गोरखनाथ बाबा हे अरहुरी के बुढ़िया माय हे कलकत्ता से काली माय हे पटना पर से पटन देवी माय हे पटन देवी माय। बाबा बाबा प्रकट हो हक्कल बुढ़िया। हाय बुढ़िया, जल्दी चलो। आबि गेलै, आबि गेलै। देखी तऽ पहिले देख। हाय बुढ़िया, हटू ना। चल हटो, हमरा किया बजल हन? हाय बुढ़िया, हट कर, हट कर। हाय हमरा से हाय मोरे बात, साइड हो जाओ, साइड हो जाओ बच्चा। कथी तू के? हाय साला मोरे बा, मोरे बा, तोरा एकरा बारे में तोरा मालूम नहीं हो, तोरा एकरा बारे में मालूम नहीं हो। समझा ले ओकरा। इंसाफ करबे हम, इंसाफ करबे। नहीं तोरा पेश देबै हम, पेश देबै। हमर बात सुन, बुझो बुझा। भूत बुझा देबै। ये कैला पैसा जो। दै छै बौआ अहाँ? की तोरा चाही? बाप रे, कोन की तोरा चाही? नाबालिग के किया जान ले रहल छी तू? पोता के मारि देबै हम, पेश के मारि देबै हम। अक्कल बुढ़िया सुन ले। जोर हम तोरा ए हाय अक्कल बुढ़िया, तोरा हम चेतावनी दे रहल छियौ, नाबालिग के तो ना तरफड़ा रहल छी हमरा तू। की चेतावनी देबै? तोरा सन के मुंह में हम खा लेबै, मुंह में, मुंह में। हमरे नाम ही बाबा चंडाल। लेकिन हमरा से पंगा जे ललको से माफ कर दही, माफ कर दही, माफ कर दिए। तोरा रोज रोज पूजा देबू हम, रोज पूजा देबू। देखी केना केना छटपटा रहलौ, केना केना हमरा से पंगा। ए जे मन कैला नाबालिग के तो ना तरफा रहल छी? चिबा के खा जेबै हम ओकरा, चिबा के खा जेबै। हाय अकल बुढ़िया, तोरा हम रोज रोज अगरबत्ती देखाबो, तोरा अपन सेवक बना के रखबो, सेवक बना के, मगर ई नाबालिग के तो ठीक कर दही। ठीक कऽ देबै। हाँ। लेकिन हमर एकटा शर्त है। बोल। सब शर्त तोहर पूरा हमरा करतो। जे तिरस्कार केलकौ हन, हाँ। हमरा जे अवहेलना केलकौ हन, हाँ, दुनू के कहिया के माफी मांगतो हमरा से? पहले तो ठीक कर दही, तोरा माफी अवश्य तोरा मंगाबू हम। ठीक है, माफी मांगता तू। ठीक है। माफी मांगबै इनका। ठीक है, हाँ। हम ठीक कऽ दै छियौ। हाँ। लेकिन ओ बात तोरा करे पड़तौ। करतो। आइ दिन के बाद हमरा संगे एना बात नहीं करे के। कहियो नहीं तोरा से टक्कर लेतो, कहियो नहीं। हे कामाख्या, कामाख्या माई, हकनी डाकनी परम पिचासनी। अखन हम कनी घुमा। बालक, बालक। बौआ, उठ ना। उठो। आराम। उठो। आराम बुझाइया। इनका से माफी मांग ले, माफी मांग ले। तोरा मालूम नहीं हो, जा दुनू माफी मांग। ये रनी डाइन है, एक उंगली पर पूरा दुनिया चलोबी है, पूरा के ना चलोबी है। की बिगाड़ने छियौ गे काकी? की बिगाड़ने छियौ? कैला हमरा सबके सताबै छै? माफ कर दे। माफ कर दे तोरा घर। ले गोर पकड़ ले, गोर पकड़ ले, दोनों परानी माफी मांग ले। हम गोर पकड़ै छियै माँ। एक राति भात की मांगे एलियौ, तोहर बहू हमरा से ऐंठ के बात केलकौ। नहीं, इनका नहीं पता चले ना एना पर कनिया। एकर बेटा पुतहु मरि गेल छथिन जे भीख मांगे एलखिन हन? सुन। कोई बात नहीं, हम माफी मांगै इएह छियै। बात पर पेश देलियनि, इएह बात गे पर। काकी गे, तू जे खेबी से खिएबो, लेकिन हमरा सबके नहीं कुछ कर। लेकिन तू हूँ, तू हमरा मार के छूटल, मार मार छूटल छल। आब की? चल के उठला था रे। काकी, की करी हमरा? चल के उठला घरवाली के रे। पेश देने। आय। कान पकड़ै छियौ, कान पकड़ै छियौ। सुन। आइ दिन के बाद एहन बात हमरा साथ नहीं हेबाक चाही। चलू। सुन। जादे मुँह। तोरा भात के बदला में भात नहीं देलकू, अब तोरा रोज रोज सुबह शाम दोनों प्राणी तोरा अगरबत्ती दिखाता हूँ, अगरबत्ती दिखाता हूँ, जिंद रहतो। वह तऽ चाही हमरा, वह तऽ चाही। अपन सेवक बना के तोरा हम अपना साथ में रखबू, साथ में। चल तो चल। ढोढ़िया डाइन से पंगा लेते, ओकरा हम नंगा कऽ देबै, नंगा।